हाय गाइस आज हम ट्राई करिया वनिता फ्लावर गोटे फ्लावर पॉट्स एंड गोटे प्राइम रो कलर गोटी तो आर पैकेजिंग को टाइप आपन देखो सो ये दीटा जरा साइज कंपेयर करिया तो एटा साइज टी अधिक अछि तो साइज टी छोट अछि तो चलन ट्राई करिया कोडा को टाइप रो डिस्प्ले देखिया सो एबे हम ट्राई करिया कलर कोड रो तो आर किसी ए टाइप रो अछि तो ता हाइट रो आर हाइट रो कंपैरिजन रे जे कम अछि मते लागु तो कमेंट रे कोंतु।